जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तस्करी कर लागल अवस्था में 80 क्यूफुट सालक काठ बरामद। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड अमेरिका प्रस्थान। चिनिया टोली आई आयल नेपाल में आंदोलनरत विद्यार्थी सब द्वारा आंदोलन कार्यक्रम फिर्ता। एसीसी 2020 कप क्रिकेट में नेपाल सेमीफाइनल में। सर्वोच्च अदालत पूर्व प्रधानमंत्री सब पूर्व राज परिवार सदस्य मंत्री नेता तथा सभासद सब लेने बेसी सुविधा कटौती करे के फैसला केने अछि। न्यायाधीश सब अवधेश कुमार यादव आ भरत राज उप्रेती के इजलास से कानून तोकनी सब बेसी सुविधा लेनाइ गैर कानूनी भेल कहैत कटौती के फैसला सुनौने अछि। कोनो भी सरकारी काम में नहि रहल पूर्व प्रधानमंत्री लगायत राज परिवारक पूर्व सदस्य तथा राजनीतिक दलक सभापति तथा राजनीतिक दल सब आबद्ध रहल व्यक्ति सबके कानून अनुसार प्राप्त होबय वाला घर भाड़ा, सवारी साधन खर्च तथा सवारी चालक के सुविधा के रूप में नियमित रूप से कानून विपरीत के सुविधा नहीं देल जायत। बृहत्तर लुम्बिनी विकास राष्ट्रीय निर्देशक समिति के नेतृत्व करैत एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आई अमेरिका प्रस्थान कयने अछि। आई साँझ इतिहाद एयरलाइंस से प्रचण्ड अमेरिका प्रस्थान कयने अछि। संचारकर्मी सब संग छोटछिन बातचीत करैत प्रचण्ड लुम्बिनी के बेहतर विकासक लेल अपन भ्रमण केंद्रित रहल बतौने अछि। भ्रमण के क्रम में नेपाल में जारी शांति आ संविधान लेखन में अंतर्राष्ट्रीय समुदाय के समर्थन जुटावत सेहो पड़ल प्रचण्ड के कहब छलनि। एहि पहिने भोर संवैधानिक समिति के बैसारक बाद सिंहदरबार में पत्रकार सब संग बातचीत करैत प्रचण्ड लुम्बिनी विकास में सहयोग जुटाव अपन भ्रमण तय कयल गेला बादो शांति प्रक्रिया में भेल सहमति के अंतर्राष्ट्रीय समर्थन जुटाव पहल करब बतौने छल। खास क पुनर्स्थापन पैकेज के लेल राष्ट्रसंघक महासचिव वान की मून संग छलफल करब प्रचण्ड बतौने छलथि। सद्भावना भ्रमणक लेल चिनिया कम्युनिस्ट पार्टी के पोलिट ब्यूरो सदस्य लिउ ची नेतृत्वक 20 सदस्यीय टोली आई साँझ नेपाल आबि चुकल अछि। 4 दिन नेपाल भ्रमण में रहला पर टोली राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव, प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई, उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश, नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला आ नेकपा एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल संग भेट करत। टोली नेपाल, लाओस, बांग्लादेश आ म्यांमार के सद्भावना भ्रमण में निकलल अछि। अवैध रूप में राष्ट्रीय जंगल के काट कटान क तस्करी कर लागल अवस्था में 80 क्यूफुट सालक काठ बरामद कयल गेल अछि। स्थानीय संतपुर मटियौन गाविस वार्ड नंबर 6 स्थित बनबोहरी से चोरी तस्करी क लावा लागल अवस्था में इलाका प्रहरी कार्यालय चंदिगापुर, सशस्त्र बेस कैंप संतपुर आ जिला वन कार्यालय से खटल टोली के काठ बरामद केने अछि। अवैध काठ कटान में संलग्न व्यक्ति सब फरार रहल आ खोजी कार्य भ रहल सशक्त प्रहरी नायब उपेक्षक कुमार श्रेष्ठ जानकारी देने अछि। तस्करी होबय लागल अवस्था में बरामद कयल गेल काठ जिला वन कार्यालय रथट के बुझाओल गेल अछि। 2 दिने च्याउ खेती संबंधी तालिम आई सिन्धुली के बथान चौड़ी में सम्पन्न भेल अछि। छिमेकी लघु वित्त विकास बैंक लिमिटेड भीमान शाखा के आयोजना में भेल तालिम में भीमान क्षेत्र आसपासक विपन्न वर्गक 30 गोट महिला सबक सहभागिता छल। तालिम में सहभागी सबके लेल कन्या च्याउ उत्पादन करे के लेल आवश्यक सामग्री सब साथे पोआर काट के बीज छिट के पैकिंग करे के तथा च्याउ तोड़ के तरीका के विषय में जानकारी समेत कराओल गेल छल। तालिम में कृषिविद चेत प्रसाद ढकाल आ भीमान शाखा प्रबंधक रामकृष्ण पांडे प्रशिक्षण देने छल। तालिम के बाद विभिन्न महिला सबके रोजगारी के अवसर सृजना कर आ क्षमता बढ़ाव सहयोग हैत आयोजक के विश्वास रहल छल। आंदोलनरत विद्यार्थी आ स्थानीय प्रशासन बीच आई भेल वार्ता के बाद विद्यार्थी सब द्वारा कयल गेल जनकपुर बंदक कार्यक्रम फिर्ता लेल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय में विद्यार्थी आ प्रशासन बीच भेल सहमति सँ आंदोलनक कार्यक्रम सब फिर्ता लेल गेल जनाओल गेल अछि। वार्ता में सवारी चालक सब व्यवस्था पूर्वक पिछित आयल ऐन के संशोधन कर लेल संबंधित निकाय में पहल कर के घटना विषय में छानबीन समिति गठन क 15 दिन भीतर प्रतिवेदन सार्वजनिक कर दोषी ऊपर कार्रवाई करके आ मृतक तथा घायल के बीमा कंपनी से क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ के सहितक विभिन्न मांग सब पर सहमति भेला बाद आंदोलनक कार्यक्रम फिर्ता लेल गेल आंदोलक विद्यार्थी नेता ज्ञानेन्द्र झा जानकारी देलनि। छानबीन समिति में जिला प्रशासन कार्यालय के हरिप्रसाद चंद्र वंशी, प्रहरी निरीक्षक के रमेश देव, नारायण चिरमुरिया, सोबी के प्रतिनिधि, जानकी मेडिकल के प्रतिनिधि सहितक 9 सदस्य रहल नेता झा जानकारी देलनि। एहि बीच बस व्यवसायी संघ स्थानीय प्रशासन संघक वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। अपन मांग के संबोधन में स्थानीय प्रशासन कोनो प्रकारक संबोधन करबा लेल तैयार नहि रहलाक कारणे वार्ता विफल भेल बतौलक अछि। व्यवसायी संघ आ स्थानीय प्रशासन बीचक वार्ता विफल भेलाक बाद संघ द्वारा कयल गेल अनिश्चितकालीन यातायात बंदक कार्यक्रम यथावत रहल अछि। मांग के संबंध में संबोधन नहि होबय धरि यातायात बंद कार्यक्रम फिर्ता नहि लेल जायत अध्यक्ष चौधरी जानकारी देलनि। नेपाल एसीसी 2020 कप क्रिकेट के सेमीफाइनल में आई प्रवेश कलक अछि। जीत संगे नेपाल सन् 2012 के मार्च में होबयवला 2020 विश्व कप 2012 के छनौट में सहभागी होबय सकत। भाग्य आ सऊदी अरेबिया के उत्कृष्ट प्रदर्शनक लेल नेपालक अंतिम 4 यात्रा के महत्वपूर्ण रहल। कीर्तिपुर मैदान में भेल खेल में Saudi Arabia United Arab Emirates विरुद्ध उत्कृष्ट प्रदर्शन कलाक बाद नेपालक अंतिम 4 के यात्रा संभव भेल अछि। कठिन मानल गेल समूह बी में हांगकांग आ नेपाल 4 खेल में 3 जीत सिक्तो हांगकांग नेट रन रेट के आधार में शीर्ष स्थान में रहल अछि त नेपाल दोसर स्थान में अछि। आइए यूएई सऊदी अरब के 53 रन से पराजित क क हांगकांग आ नेपाल संग समान 6 अंक जोड़ितो नेट रन रेट के आधार में तेसर स्थान में रहल। यूएई के सऊदी अरब के 97 रन से कम में समेटने रहते नेपाल नेट रन रेट के आधार में तेसर होइत प्रतियोगिता से बाहर भ जायत। मुदा यूएई देने 179 रनक लक्ष्य पूरा कर लागल सऊदी अरेबिया उत्कृष्ट प्रदर्शन करैत 19 ओभर 2 बॉल में ऑल आउट होइत 125 रन बनौलक। नेट रन रेट में आगू रहितो यूएई सऊदी अरब विरुद्ध 65 से 75 रनक अंतर से जीतक छल। सऊदी के लेल हम्माद शाहिद महत्वपूर्ण 63 रनक योगदान देलनि त आब हांगकांग आ नेपालक अंतिम 4 में अछि। यूएई, कुवैत आ सऊदी अरेबिया प्रतियोगिता से बहरायल अछि। दोसर खेल में ओमान मालदीव ऊपर 54 रन से जीतैत अंतिम 4 के स्थान में पक्का केने अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य सुजाता कोइराला जातीयता के आधार में संघीयता बनाओल जायत त देश टुकड़ी भ जायत बतौलिए अछि। कार्यकर्ता प्रशिक्षण के लेल सदरमुकाम पहुंचल कोइराला आई भिनसर पत्रकार भेटघाट में बजैत एखनुका विकास क्षेत्र के आधार में प्रांत निर्धारण करय में जोर देली। संघीयता निर्धारण कयला से परिपक्व आ जिम्मेवार ढंग से होबय के अडान रखैत नेत्री कोइराला दलगत स्वार्थ से संघीयता निर्धारण करऽ नहि चाही तर्क कैली। नेपाली कांग्रेसक नेतृत्व में राष्ट्रीय सरकार बनाबऽ के धारणा रखैत देश में कांग्रेसक नेतृत्व आवश्यक रहल कांग्रेस नेत्री कोइराला के दावी छलनि। वर्तमान बाबूराम भट्टराई सरकार में सहभागी नहि हेबा बतबैत कोइराला शांति प्रक्रिया में सहयोग करऽ लेल कांग्रेस सरकार में नहि गेल बतौलिए अछि। कांग्रेसक दोसर केन्द्रीय सदस्य रामकुमार चौधरी मधेशवादी दल सत्ता आ पैसा के लेल मरि रहल आरोप लगबैत लोकतांत्रिक आंदोलन पाछू के उपलब्धि सभक विरोध रहल बतौलनि। माओवादी सचिव सीपी गजुरेल शिविर में नहि रहल लड़ाकू के नाम सँ तलब भत्ता लेनाइ अनियमितता भेल बतौने अछि। ओ एहि विषय में तथ्यगत छानबीन करऽ के मांग केलनि। पुनर्वर्गीकरण में 2671 लड़ाकू अनुपस्थित भेला बाद प्रतिपक्षी समेत एहि प्रकार के कड़ा रूप में उठबैत आयल अछि। गजुरेल माओवादी ऊपर अरबों भ्रष्टाचारक आरोप लगैतो अध्यक्ष पुष्पकमल दाहाल कोनो प्रतिक्रिया नहि देने जनौने अछि। गजुरेल शिविर में रहल लड़ाकू सब प्रति व्यक्ति 1000 रुपैया पार्टी उठौने आ अपना के जानकारी नहि रहल बतौने छथि। सचिव गजुरेल बहुपद सृजना क क सेहो अध्यक्ष असगरे पार्टी चलौने आरोप लगौलनि। शिविर के चाबी बुझाबऽ के कब्जा संपत्ति फिर्ता, लड़ाकू पुनर्वर्गीकरण जेहन विषय में हमरा सभक सलाह भेले नहि अछि आ ओ कहलनि सब केओ देखने अछि जे पार्टी अध्यक्ष असगरे चलाबि रहल छथि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा पार्टी भीतर के विवाद सभापति सुशील कोइराला के कारण मिलन नहीं सकल बतौने अछि। आई बुटवल में प्रेस यूनियन केने पत्रकार भेटघाट में नेता देउपा विवाद मिलाव के मुख्य दायित्व आ जिम्मेवार सभापति कोइराला के होइतो वो एकलौटी ढंग से आगू बढ़ल आरोप लगेलनि। निर्वाचित भारतीय संस्थाक नेतृत्व के अधिवेशन करण नहि द विघटन केनाइ सँ पार्टी भीतर विवाद बढ़ल दोहराबैत अपने हद धरि नरम होइत सभापति सहमति में आव नहि चाहने देउपा बतौलनि। अपने फोन नहि उठौने आ विमर्श में नहि आयल सभापति कोइराला के कहब बेकार के आ गलत रहल दावी करैत देउपा सभापति कोइराला अपन 15 महीने कार्यकाल में पार्टी के मुख्य शक्ति रहल 4टा भारतीय संगठन विघटन करब बाहेक आरो किछु काम नहि केने आरोप लगलनि। सभापति कोइराला प्रति आक्रोशित रूप में प्रस्तुत भेल देउपा अपन कार्यकाल 3 बेर बढ़ितो लाज नहि मानऽ के व्यक्ति भारतीय संस्था के म्याद पूरा भेल कहैत विघटन केनाइ तानाशाही चरित्र भेल टिप्पणी केलनि। सहमति सरकारक नेतृत्व अपना करे के बात में पार्टी के निर्णय भ चुकल समेत देउपा उल्लेख केलनि। भारत आ वेस्ट इंडीज बीचक 5 एक दिवसीय क्रिकेट मैचक श्रृंखला अंतर्गत एखन भारत जीत में सफल भेल अछि। इंदौर के मेट्रो स्टेडियम में भ रहल मैच में वीरेंद्र सहवागक आक्रामक बैटिंग से भारत पूरा ओवर खेलैत 5 विकेटक क्षति पर 418 रन बनौले छल। भारत के तरफ से उत्कृष्ट प्रदर्शन करैत वीरेंद्र सहवाग 219 रन बनौले छल। जीतक लेल 419 लक्ष्य ल मैदान में उतरल वेस्ट इंडीज समाचार तैयार करऽ धरि के ताजा स्थिति में अपन हार बेहोरने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। तस्करी करऽ लागल अवस्था में 80 क्यूफिट सालक काठ बरामद, माओवादी अध्यक्ष प्रचण्ड अमेरिका प्रस्थान। चिनिया टोली एखन नेपाल में आंदोलनरत विद्यार्थी सब द्वारा आंदोलनक कार्यक्रम फिर्ता। एसीसी 2020 कप क्रिकेट में नेपाल सेमीफाइनल में। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे टा करब। ता धरि के लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।